मौची गाँव जा रहे हैं, मौची गाँव जा रहे हैं। अरे मौची गाँव जाएंगे, तलुआ पप्पल खाएंगे आ मौची के कहेंगे पो पो पो। जा जा जा, केहन बात संस्कार नहीं छौ। ए। मौसी के तेहन बात कहतै? ए। आँय? ए। रे बेटा। ओने ते कहलिए गे म्या गे। के बाबू? कहलियो म्या। की? मौची गाँव जेबै तऽ हम मौची से 5 गो रुपैआ मंगबै। बाबू, जहाँ से 10 रुपया ले लिए से तकरा की केलिए? ओ अगला गुलगुला नहीं केलिए लचता में। चल तो। हाँ। देखो त, कत दिन से तोहर मौसी फोन कर छले। हमरा त तिला संक्रांति में बड़ जिद केने रहे कि बहिन गे आ तिला संक्रांति में, आ तिला संक्रांति में, लेकिन केना जाइए, तोहर बाप नहीं जाय देलक। तोरा कहले हम जाइ छी, 2 दिन रहब अपन बहिन लग में। ओ। आँय? हमहूँ लेबै 5 दिन। अच्छा, तोरा जाय दिन तो ताइ दिन रहबे। ठीक अखन छै? स्कूल बंदे छै दंदी के लायक के। हाँ। एके बेल खुलते 26 जनवरी में, जे दिन झंडा पलिए थे वही दिन। अच्छा, तो वही दिन जेते हमर बेटा 26 जनवरी दिन स्कूल में, तब तक मौसी गांव में रहे, ठीक छै? मौसी गांव में बड़ मजा आते ने गे में। सही में बड़ नीक लगतै। हमरो बहिन से मिलला बहुत दिन भऽ गेल हा। कहिया से फोन करै छलै कि आ गई बहिन, आ गई बहिन, नहीं जाइ छलियै ग, लेकिन आइ मौका मिलल, जाइ छियै, 2-4 दिन रहबै अपन बहिन साथे, हंसबै बजबै। ओ। बतियेबै। चल चल चल। गेदाय गेदाय, कहली कि पत्ता गोभी के सब्जी आ मटर डाल के अच्छा से तरकारी बना दै छै, कियाकि हमर बहिन आबैया आ बहिन पुत आबैया आ बढ़िया बढ़िया चीज नहीं बना के देबै तऽ की कहतै कि गेली बहिन हियाँ तऽ कोनो नीक सामान नहीं खिलेलक। एना के कहलियै दाय के, गे तिला संक्रांति में आ ना, नहीं के नहीं एलै दुनू माय बेटा आ आइ आबि रहल है। आँय, बगैर दिन के दिन बना के आबै है दुनू माय बेटा। कोई बात नहीं, हम बढ़िया बढ़िया चीज बना दै छियै अपन बहिन ला, अपन बहिन पुत ला, तब ना कहतै कि बहिन यहाँ गेली तऽ बढ़िया बढ़िया चीज खा के अयली, तऽ हमरे ना नाम लेतै। आँय, बहिन बहिने के ना नाम लै है, तऽ अपने बढ़िया बढ़िया चीज सब बना दै छियै आ नीक जकाँ खाना पीना बना के आ दुनू माय पुत के बढ़िया से खा खिला खिला के अघा देबै बढ़िया से। ताहि दुआरे धाय धाय काम करै छी। भात चढ़ैले छियै, सब्जी बनेबै कते समय लगतै? तुरन्ते बनि जेतै तरकारी। मोची गे। दीदी। गे मोची। गे दाइ, गे दा फोफी, गे गे आबि गेली गे। मोची। दीदी गे, दीदी गे। गई मिया, गे गई। रुक रुक रुक, गोर लागै छियो। मोची गे, मोची गे। गैया गैया, अरे तोरी के, हमर बहिन पुत एते टा के भ गेली आ बियाह करे वाला भ गेलो गा। हमरा बियाह कर दे ना मोची तू अपने गांव बियाह में। करबी? ओ। अरे हमरा गांव में त एक पर एक छौरी मिलतो। ये दीदी गे, जेने तोहर बेटा तेने तू ओना करै छै। गोर लगे छौ मोची। जेने बसल छौरा छै तेने जुग तू। जुग जिया, जुत्ता सिया आ पाइ कमतो त बीड़ी दिहा हमरा। बुझा। बुझा। पाइ कमेबै तऽ बीड़ी पैसा पीबै के ना। राख तू, राख पैसा को। की भऽ गेलै त? अच्छा। मोची गे। एगो बेटा। ठीक छै ना? गे मोची गे, गे कथी बनबै छी गे? रे बौआ, तोरा सब ला बनाबै छियै पत्ता गोभी के सब्जी, एहिमे मटर धऽ देबै आ एगो पैकेट पनीर के काटि के धऽ देबै। ए तरकारी तऽ यो बेस्ट बनतै। दे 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 मे दे। प्लेट ला। बुझो, हम बैठ गेलियै, हम पानि तानि नहि देबै बहिन के ओते दिन पर हमर बहिन। बुझ अगर कथी भेलै आँय? ले ने, ले ने, अपना हम- बहिने घर आयल छी, हम कतौ दोसर जगह हम नहि मतल आयल छी। खेबै। ले गई। हम मतल खेबै। गे ले दा पानी पी। कोई बात नहीं दीदी, छोड़ ले देना। गे, ले हम जा, पानी मतल पी। खा बौआ रे, तू लाई मुड़ी बैठ के खो। ले मुली। हाँ। बुझो ऐसे तिला संक्रांति में बजलियो तऽ नहि ने अयलै दुनू माय बेटा हमरा साथ। तू सब बड़का गेम खेलै छै बड़का। कथी करै छी भाई आय? कहाँ के तू? कथी कथी के लाय बनेने छी मोची गे? हाँ। बौआ दीदी। रे, चूड़ा के लाइ हो, मुरही के लाइ हो, तिलबा के लाइ तऽ खत्म भऽ गेल। तू सब तिला संक्रांति में नहि अयबी तऽ की कर? हम सब खा गेली। बुझी तऽ हमरा कोई के चाहिए अरे ना। कोई बात नहीं, कथी नहीं भेल? एलियो तऽ हमरा ला लाख लाख किया ने गे? हाँ रे बेटा, तोरा ला रखले छी, हम लऽ के आबै छी बाबू ला। देखी देखी देखी, कते खुश देखे छै तोर मौसी। ना। आँय? ना, हम तऽ लाइक ओही के दुआरे। लाइक के बे हमको भी। हाँ हाँ, अतने खा ले के पेट झरी पकड़ा ली है। पेट झरी- नहीं तो तोरा कुछ पचे नहीं हो। हमरा आनो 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 आनो। जा जा जा, दो दो के ले करै छी, सही तऽ कहै छी, कहाँ कुछ पचे तोरा? कनी सा तरुआ की खाइ से छेना लगै छै तू। नहीं के नहीं के। बौआ रे, जा ले लियो लाइ अला खा। देखो देखो देखो। ओ, बाप ओते रे। दऽ देलही गाय, ओते खेतै तोरा? की होतै? आँय, एते दिन पर हमर बेटा आयल है। कुछ मला। हम बेटा के लाइयो मुड़ी संगे स्वागत करू। अच्छा अच्छा, जे जब आँय? करू स्वागत कर जो। गे बहिन गे, हमरे और सब कुछो बता। कह। गे गे, केहन छै गे? गे तू तऽ बिसरि रे गेल। बेटा, आराम से खो ना। वो देखो तो, देखो तो, केना कहिया के खाइ है। खाय दही ना, अपन बाल बच्चा के तू अपने डिठिया बनै छी दीदी के एकरा कुछो पचै नहीं हो की एहि दुआरे नागो कोन न खा बोल बेटा खा हम बाद में खा खा लो बुलबुल के बेटा एतो पर बैस के खोने रे के छौ नहीं बुलबुल के खाबे छौरा अगर बुल्ला अच्छा कोई बात नहीं बुलबुल के खो कोनो बात नहीं दीदी आइ के अगर मौसी यहाँ आयल है त नहीं बुलतै नहीं घूमतै नहीं टहलतै आ तू ये कही त अच्छा अच्छा जे जे जेना जेना तेना तेना कर दे हम आगे बहिन और सब कहै छौ कि केहन हो पाहुन ठीक छौ ने ठीक रहतै की देखै छी ने एहन ठंडी में बाहर रहि के अपने रहे बा अच्छा जीजाजी ओहो नहीं एला उ कहिया आबै है उ साला उ तऽ तऽ आरो हमरा ठंडी में सरदाय ला छोड़ दैयो की कहै एहन बात कहै छी बाप रे बड़ सुंदर मोती बनेने तू लागे नीक बनौने है ना अरे बेटा नीक लागे ने तोरा खाइ में आरो आरो खो आरो दै छी आरो दै छी हाँ के दीदी बड़ नीक लागे हो के गए केना के पाक पकाबै छी गए केना के पाक पकाबै है मिठ्ठा के तू पानी में धऽ दही आ ओकरा लारैत रही लारैत रही लारैत रही आदि सब देने छियै हाँ चिप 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 करे लगतो रहे बुझी कि पाक भऽ गेलै आ तब लाइ बना ओ हाँ आदि सब देने छियै तब स्वादिष्ट लगे हो बढ़िया से बनेले छियै आ बुझो मोल लागल बाप रे बाप आय आय बाप रे जा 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 देखली देख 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 देखली देखली नागो ई छोड़ बाप की भेल रे बेटा जाला ले जाल के झरा ले गेल बुझो जाला ले कहै जाल छलै के तोरा नहीं पचतौ नहीं पचतौ नहीं खोल लेकिन हमर बाप नहीं बुझले ये बहिन कतऽ जेतै बाड़ी में बैगन वाला बाड़ी में लऽ जा शौचालय नहीं बनेलही की कहै छै सब नागे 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 ओ बाप रे बाप रे बाप रे बेटा सुन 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 सुन। नागे अच्छा मौसी कहे बैगन बाड़ी में चला जो जो बैगन बाड़ी में बैठ जा बाड़ी के बाड़ी में बाड़ी में जा। बगल बाई में हाँ बैगन बाड़ी हाँ में। जा रे बेटा हाँ, के दैया के तोरा कहै छलियो गे दीदी कि नहीं दही छोरा के त खाय ला नहीं पचै है लेकिन कोनो बात तू बड़ खच्चर छै एगो बात कहियौ बोल ना तोरा सब लेकिन नहीं नीक छै की आ गे ओते खाय पिए ला होय हो रंग बिरंग के चीज पहिरे ओहे ला होय हो हाँ। लेकिन एगो शौचालय जे घर में नहीं बनावे छै हमरा नहीं नीक लगैत रहे जे- अही दुआरे तोरा गांव आवे के हमरा मन दाइ, नहीं करैत की रहैया कहै छै सब बेर सोचै छी कि शौचालय बना लेबै पाइ एने भेजो जीजा ओने चलि जा आइ जे बाहर भीतर जाइ छै लोक सब देखे तो कते लाज होइत रहै 4 बजे भोर में चलि जाइ छी धुर जो तैयो गे आँय तैयो आ राति बिराति लगतौ तब कतऽ जेबही ओहे बैगन बाड़ी में चलि जाइ छी गई दैया गे दैया साँय के दबाब दऽ कऽ बना आइ सब फोन करे कनी हमरा तऽ कहै छियै बाप ले बाप दू गो लाइ खेलू आ छाल के रिएक्शन कऽ गेलै आँय छाल के हगा हगा भले लग दू गो लाइ बुझाक तऽ कहलू मौसी गाँवमे तलुआ पापड़ सब खायब रंग बिरंग के चीज सब खायब आ दुइए गो लाइमे छाला के हगा हगा भला देलक हमरा आँय आगे तऽ बाकिए छै खाइके बुझाक तऽ हा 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 हाँ आब जाके क्लियर भेल बाप ले बाप नहि तऽ लगै छल पिनतेमे भऽ जायत हमरा लेकिन हे डोलो लागैया अच्छा गोले छी एतऽ जल्दी चल गाल धुइ के भागि जाइ छी जंगल है कन डोलो लागे है कन जाइ दे बाप रे बाप बुझाता आइ गे बहिन कहाँ गेलै छौड़ा गे अखन तक नहि एलै 9 बजि गेलै बुझही तऽ कोन बैगन बाड़ी में भेज देलही दैया जे दैया इहो छोरा जुग में भूर करे हो हमरा तऽ डर लगै कहाँ चलि गेलै हमरा अपने चिंता हो रहल है बुझी तऽ गे दाइ गे बुझो अच्छा तू अस्थिर रह दाइ ओ आबते होते आबते होते हाँ कोनो धिया पुता कतौ कोनो गली में घुसि तऽ भुतला जेतै चुनालाल बाबू आबि गेली बेटा आबि गेलो ना अरे एते देर किया लगा देली हो कते देर लगा देली हते आँय बुआ बाबू की भेटल बेटा गे माता घूमैया माता घूमैया? हाँ माथा किया घूमे माथा भऽ किया सके घूमे बाबू रे के झमारल छलै ताहि दुआरे घूमे लगलै की हमरो तऽ उएह बुझ पड़ै छै केना दुनू मन कऽ ले आगे में लेकिन बहिन हाँ तो मन तन तो केना दुन करे अरे बेटा बाबू आँख पथराबै हो छोरा। बाबू रे बेटा चिनालाल की की भेल बाबू रे चिनालाल की भेलो रे रे सोना की भेल मोन केना दिन कोलैया गदा गदा माथा नोचैया रे कतऽ चल गेल छली साँझ भरी तू जेना लागे कपाल पर कोई बैठल या कपार में कोई बैठल या हे की भरो लेके कहाँ भेजे छै राति बिराति हमर बेटा के के भेल नहीं भेल के दैया के रे बाबू होश कर ले रे बाबू बेटा रे सुन सुन लाल कते गए गे बहिन गे ई की भरो ले गए रे सोना रे रे बेटा गई गई बहिन हमरा जेना बुझ पड़े कि अझट उझट रोने लागि गेलै हाँ झट तू के कहै छै के दैया के तो हमर बेटा कथट लेट के ना की करबे गाय बहिन है अच्छा कुछो तू करना अस्थिर तू गे दैया के अस्थिर दैया के बाबू हमरे रे बगल में एगो बाबा छथिन हम ओकरे बजा के लाबै छियौ अस्थिर नहीं तू दैया तू गे। नहीं कान खींच हम आबै छै दौड़े गाय के कते उत्साह भऽ कऽ हमर बेटा आयल कि मौसी गाँव जा रहल छै बुझतै की भऽ गेल रे बेटा चुनलाल बाबू रे बाबू गे बा हमर बेटा बेहोश से हो भऽ गेल रे बाबू रे कहाँ चलि गेल छलै कोन बैगन बाड़ी में की भेलै नहि भेलै देखा तऽ अक्का जल्दी चलो फिर देखी चलिए ना तो जाइए हमर तब बहिन आए। के की भऽ गेलै गदाय गदाय कहतै कि आन गाँव में गेली की से की भऽ गेल हमरा बहिन पुत के बेहोश भऽ गेलै बौआ गेल की कतौ गेल छलै की आगू में जाओ वहाँ गेल छलै बाहर भीतर बैगन बाड़ी में पता नहीं कहाँ कहाँ रे बैगन बाड़ी है ई बुआ, तू तऽ लागै छै अचक लागल ये अझक लागल है हाँ कनी देख दे तू ना हमर बेटा के देख दे तू ना बेहोश तो भऽ गेलै नाचै छियै नहि कि साफे लटुआ गेलै हन गई तू की देखै छी बाहर के खोलला में दीदी दाई ने बुआ रहे के जय हो जय के दाई दाई कनी जय। देख देख दे तू ना हमर बेटा के जय हो पिल्ले कत दुर्बतिया लागल है गांव में जय हो कमलेशी मैया के जय हो खर दाई ने में से नोच का नोच लेथिन अपने जय हो बाबा कमलेशी मैया जय हो गदैया गदैया गदाय हमरा दिमाग काम जय नहीं हो करे हो गए जय हो जय हो रोबा ठीक भर जय हो कमलेशी मैया जय हो कनी जय देख हो, देख जय दे हो, तू देख देख दे तू की भऽ कनी गेल बढ़िया से बाबा जय कनी नीक जगह देखियो ठीक भऽ जेतै ने बाबा जय हो कमलेशी मैया जय हो जल्दी ठीक कर जय हो जे चाहे जल्दी हाँ, जय जय बेटा बुआ चिनालाल बाबू बाबू हमर के एक बगल में बेटा बाबू रे के सोना हमर के की बगल से बाबू के दैया के दैया बाबा एहन समय समय अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बहिन पुत के अहाँ पहले नीक अकेले छोड़ देता है बेटे अकेले औला त गई पछुआ समय अब भूला गए जाल बैगन वाली मैच गोले जंगल जाल चले के बोगे दैया के बेकार हम चल एली थोड़ा घरे के बहिन बेकार बच हम गेल से चल एली। भाग से बच गेल तो तक तान भेल ते नहीं तो बचे बहुत बहुत धन्यवाद इनके बहुत बहुत धन्यवाद हम बेटा के ठीक कर प्रणाम करे बाबा के बाबा गोल लगे छी निके रह निके रह कनी नीक जगह आशीर्वाद दियो बाबा बाबू रे, उठ उठ त गे बहिन गे एक काम कर छी हम जाइ कोनो कोनो होता है अथी अब ठीक छै बाबू ठीक छै आब रह न तऽ चल जइहे अब नहीं हमला ये मन घुमैया ने माथा चक्कर नहीं घुमैया? ना ठीक छी हम जा रहल छी अच्छा ठीक छै जा तू ठीक भऽ गेलै लेकिन जे कही बहिन तोहर सरासरी गलती छौ सरासरी गलती हमरे हाँ, है अगर तोरा घर में शौचालय जे रहितो तो कते नीक रहितै सही बात ओहि में जे हमर बेटा जाए तो की होतै कते नीक रहितै ऐ तऽ ई दशा नहीं देखऽ पड़तै नहीं, से- आइ के राति बिराति गेलै गाँव ना कहीं सापे कीड़ा पर लात पड़ी सापे तापे हमर बेटा के काटि लेते ना कि भूत लागि गेलै तऽ कथी होलै आँय कोई बात कही नहीं तऽ हमर बेटा के जान तऽ चलि जाइत पाई कौड़ी भेजते उ बहुत कोता हम लट्टिंग नहीं बनेलियै तब हमर नाम नहीं लट्टिंग हम बनेबै सएह बाप रे तऽ, बाप, एक और बाल बच्चा छलै किछु भऽ जाइत रहै तऽ हमरे अब जस के मोटरी भऽ जाइत एक और कम खो लेकिन कम से कम शौचालय घर में बनवा ले सही बात आँय? कहली बुदाई तू सही बात कहली सही बात ने कहलियै हम या कहियो तऽ आँय शौचालय घर में सबसे ज्यादा जरूरी छै जतबे जरूरी खाना छै ओतबे जरूरी शौचालय छै कहियो तऽ छै कि नहि छै राति बिराति जेनाकि धिया पुता के लगलै चाहे मर्दे पुरुष केकरो भी एना बाहर भीतर अगर जाय के भेलै आ राति बिराति जेतै तऽ की होतै साँपे कीड़ा पर लात पड़ि जेतै अनेक रंग के कीड़ा रहै छै कुछ भी भऽ सकै है जेनाकि देखियौ भूते पड़े की हाल भेल छल हमर बेटा के ताहि दुआरे कहै छै अपनो सबके घरमे शौचालय बना के रखू ताकि एना राति बिराति कहीं बाहर नहि जाय पड़े अगर नहियो रहत तऽ बनवा लेब नहि तऽ अहूँ सबके साथ वएह हाल होत जे हमरा बेटाके साथ वएह हाल हो।